कतौ मिलै छै मोन नहि करै छै जे कतौ घास करती रहै। एगो महारानी जे है एहो ने जे भौजाइ एते खटै है कनि मिलजुल के काम काज करा दै छै नहि भरि दिन पड़ल रहतै। कतऽ गेलियै पारो छियै यै पारो? हाँ भौजी। ओ अहाँ खूब नींद गाबै छियै ने? नहीं भौजी अभी हम खटते खटते मरै छियै अहाँ मतलब भरि छिपा खा के पलंग तोड़ै छियै ने यै? भौजी देखियो ना एते रौद मांगने में चूल्हा है खाना उना बना के अभी तुरंते अंदर गेबे ओ करलियै। खाना बनाइए के गेलियै खलियै है नहि ने? नहीं अभी नहीं हमरा सिखबै छियै हाँ? कसम से भौजी है की अभी नहीं कुकर्म कैली जे अहाँ नैहर में आके बैसल छी हाँ? सासुर भौजी भौजी की करै छी अहाँ हमरा? देखै छियै एगो एगो भौजी के एते मान मर्यादा एते इज्जत दो है दै है अपन ननद के अहाँ एना किया बजै छियै? मान मर्यादा ओकरे देल जाइ है जे सासुर से अबै छै 4 दिन 2 दिन रहै छै ने नैहर में ओकरा मान सम्मान कैल जाइ है। आ ई रहि के 6-6 महीना साल साल भर 2-2 साल रहबै ओकरा कोई इज्जत नहीं रहै छै नैहरा में कोई मान सम्मान नहीं रहै छै से समझ लू अहाँ। देखियो एना नहीं ई बात। देखियो तऽ अखन तक ई लोहिया नहीं अभी तक मजलियै या चूल नहीं निपलियै है। जिंदगी भर अहाँ के बैठा के हियां पर आ खिया के एकदम चर्बी चढ़ा के राखब। आइ तक तो भैया एना नहीं बजे अहाँ ओ किया बजै? भैया नहीं बजे है के मतलब की हैं? झेले पड़े है हमरा। भौजी मनसा तऽ 1-2 पाइ कमाइ छै हमरा तऽ छै मेंटेनेंस हमरा करे पड़े है हैं? अहाँ तऽ नैहरा जाइ छियै अहाँ तऽ आबै छियै। तऽ हमहूँ नैहरा जाइ छियै 4 दिन के खातिर जाइ छियै 2 दिन के खातिर जाइ छियै 1 दिन के खातिर जाइ छियै तब ने मान सम्मान मिलै है। इहो साड़ी नैहरे के है सेहो कहि दै छी। बाप रे बा हे भगवान हमर घरवला कहिया कमा के तऽ कहिया घर दुआर बनेतै एतऽ से चलि जइए। बहुत गारि गज्जन करे भौजी हमर। एहन भौजी तऽ 7 घर दुश्मनो के न दिअ कहियो। एहे माटी से सोना उगले एहे माटी से मोती रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसनमा रोटी रे रोटी रे भैया रोटी रे खोजे किसनमा रोटी रे। सबटा के टाइम दै छियै आ टाइम के जे है बैगन रोपि दै छियै 2-4 टा घिरा के बिच्ची लऽ आबै छियै कदुआ के बिच्ची लऽ आबै छियै आ सौंसे रोपि देबै। एते दूरमे अगर साग सब्जी भऽ जेतै तऽ कम से कम 6 महीना साल भरि खेबै हरा साग सब्जी। बड़ा दिक्कत भऽ जाइ है बरसात के दिनमे साग सब्जी के। आ ई ऊपरमे है सुखल में रहतै रुख में होइत रहतै। आँय अपना कनियाके कहलियै छल कि पानि लऽ के सवेरे सकाल आयब आ से एखन तक नहि एलै। कतऽ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जानि कखनी एतै नहि एतै से नहि जानि। प्यास से कंठो एकदम सुखायल जाइए। रोटी रे भैया रोटी रे खोजे किसनमा रोटी रे। तैया के तैया हमर घर वाला खिसियाइतो होतै कोदार चलबे चलबे जरूर हुनका प्यास लागि गेलै होतै। कते लेट भऽ गेलै। ए कतऽ छियै यै? आबि गेली? हाँ आबि गेलियै। और किया ने घर में पड़ि रहली तेल लगा के? आँय? तेल लगा के पड़ल छलै अहाँके बुझाइया? आँय? घर बंद करैत करैत हम तंग तबाह होल रहै छी अहाँके की बुझायत? आब दाइ कथी करे सपना कथी करैत रहै? कथी करै छै ओ बेचारी आब ससुराल के सोगाल मोगाल है सुतल रहै छै एनी टाइम तऽ हम ओकरा की अढ़ैयै काम? अहाँके बुझल है ना जे हम ओकर काम काज नहि हम ओकरा अढ़बै। बैसू ज्यादा नहि बाजू बीपी हाई भऽ जायत। ई बात तऽ ठीके कहै आराम से अहाँके बजही नहि आबे हमेशा काँय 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 करैत रहै छी। हक हक करे जा करे है कहली? सुनू ना एगो ताकत के शीशी आनि दे बड कमजोर भऽ गेलियै। अच्छा आनि देब चौक पर से। कहली लेमनमा फोन उन कऽ ले है कि नहि? की जाने गेलियै बबियो तऽ पुछलियै जे नेमान के फोन उन आबै है बौआ तऽ कहलकै नहि ये भाभी नहि आबै है फोन। अब हमरा की कहै छी हिम्मत नहि पड़ै है जे बुझलियै। घास करू केना करू घास। एक नंबर के कोढ़िया नेमान भऽ गेलै। आँय ओ तऽ बुझियौ अगुआ के नीक नहि होतै कि हमर बहिन के कपार में ओहो नेमान साटि देलकै निकम्मा कोढ़िया कोढ़ी फुट्टा के साटि देलकै कना ओ जिंदगी भरि बुझियौ यहाँ पर रहै है कन। आँय आ से बुझियौ कन ओकरा जे है एता पर आबि के ओकरा रहै पड़ै है कन नीक घर दुआर मिलल रहितै घर बर नीक मिलल रहितै तब तऽ एता तऽ नहि ओकरा रहै पड़तिकै। ई बात तऽ ठीके कहै छियै। आँय सासुर छोड़ि कऽ नैहर में रहै छै इहो तऽ नहिये नीक छै। लिअ रहबै अहाँ कि घर जेबै? घर जेबै कि हम घास कऽ के हम चलि जायब उधरे से उधरे हम नहि आयब। अच्छा ठीक है तऽ अहाँ जाउ। अहाँ जल्दी टाइम उम का चलि आउ आ साँझ में पेठिया छै बिया आनि कऽ रोपिए देबै से कहि दै छी अहाँके बरस कत्ती धऽ लैया से। ठीक हम रोपि देबै जाउ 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 आ अहाँ। पानि एते राखि लू। हाँ, रहा दियौ, फेर जाउ। प्यास लागत तऽ पी लेब। खाना बना के रखब, हम अबै छी कऽ। अच्छा ठीक छै। जाउ जाउ जल्दी। ठीक छै टाइम कहाँ घर चलि बाप आयब। रे बाप। लोक केतबो बेटी टाटी के नीक घर में बियाह करतै, नीक घर बर खोज के बियाह करतै, लेकिन ओकरा किस्मत में जे रहतै सेहे होतै। अरे बा, हालत खराब भऽ जाइ है गर्मी से। सपना ये दाई, सपना। हाँ, ला दाई, ला खाना ला। ए, रुक। खाना ला, भूख लागल हो। बाप रे बा, पेट में जेना बुझा चूहा दौड़ै है। बैठो ने भैया, बैठो ने। भौजी कतऽ गेलो? भौजी, भौजी पता नहि कतऽ गेलै, नहि गेलै, हमरा नहि कहलकै। बैठो। ला ना पानियो आर ला ना। भैया, लाबै। हाथ आर धोअब, ला ना जल्दी। गई कते टाइम लगाबै छ कह? ए, ला, ला हाथ जल्दी। धो। देखी गे, लोटा गिलास नहीं हो, तसला में लऽ आबे है पानी का तू, लेकिन सब दिन के ढंगी का ढंगिए रह गेलही। कहलियै बढ़िआँ से एहिमे हाथ मुँह धोबऽ ने। भौजी कतऽ गेलो? भौजी घरे मे है। कहाँ गेलो ये? बाप रे। भौजी! मोटकी के तऽ और जेना बुझाय कि खा के जेना बुझाय फप कटत रहे एकदम। की भेल? कैला घोड़ा हमरा बना दै खाना हाथ उठैत रहै छी, रब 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 करैत अपना रहै छी। पेट पूजा भऽ गेल, खा ले हाँ, भैठी। तऽ अहाँके कहलहुँ ने जे जल्दी चलि आयब। धूप में एते गाछी हम टाइम केली हनकर पूरा अथी परेशान नहि, भऽ छी। झगड़ा आ करू। खा के आ पड़ल रहै छी पंखा पर। भैया। कनिको एक अथी विचार नहि होइत रहै, लाज नहि होइत रहै कि घर वाला खाना खेलक कि नहि खेलक। नहि झगड़ा कर, भाभी के कथी लए बजै छ तू? ठीक, हम जाइ छी, अपने से घर में खा लै छी निकालि के। निकालि कऽ खबै, निकालि कऽ धैले छी, जाउ खा लू कऽ पलंग पर। धेने छै निकालि के? हँ, जाउ। ठीक है तऽ। हम दऽ दै छियै भाभी खाय लए। जो छी तू कथी जे भी खाय ला निकालि कऽ आ जते जे गंजन करै छियै, आ एकटा बात जे कहि देलही मनसा के तऽ देख लीही, टपे टपनाइ मुश्किल भऽ जेतौ। नहि कहबै भौजी। नहि कहबै। भैया के आइ तक कोनो बात नहि कहै छियै, जते कुछ कहै छी ने अहाँ, कोनो बात नहि कहलहुँ यऽ आइ तक नहि। बाप रे, खाना लेकिन बड़ा टेस्टी बनेने छलियै, भरि पेट खेली खाना। जा, की भेलै दाइ? हाँ भैया। की भेलै, वहाँ किया खा छी? की भेलै, की भेलै, कथी होतै जहाँ की भेलै दाइ, की भेलै करै लए भगै एना किया बजै छी? एना किया बजै छी तू? एना किया बजै छी गे? हैं? अहाँके भूत उत पकड़ लेलक? भूत तोरा पकड़ लेलको हन? भैया। मनुष्य देवा पकड़ लेलक यऽ। झगड़ा नहि करू, कथी लए झगड़ा करै छियै? कथी कहै छल? कुछो कहै छलौ? नहि, कुछो ने उ कह। जे घर कुछ कहै, छोड़, पकड़ के दाबि देबो, मारि देबो, खत्म करि देबो। जे कहि देबो हमरा बहिन के कुछो करी तऽ एक तऽ एकर घर वाला एकरा छोड़ि देने कन आँय, छोड़ि के भए गेलै। केना केना जिंदगी जी रहल है जे ई बुझे एकरा दिल पर जे बीतै है, गुजरे है से। ओ तऽ अपन से जिंदगी तू भर अधिकार छै। राखू ना माथा हाँ, पर। रखबै। जिंदगी भर राखू जहिया माथा कुमार पर। छलै तऽ टेंशन नहि भेलै, आब कथी ओ टेंशन? तऽ कुमारो में सब चीज करे, अभियो सब चीज हाँ, करियौ। जे मन होतै से करबै। कथी अहाँ समझ लेलियै हमरा? सब दिन हम चुप छी तऽ भौजी। अहाँके हम सर पर चढ़ा के ओ। रखब। फेर कहि देलो चुपचाप रह तऽ मार चला सोंघरा देबो जे कतको बाप दादा एतो बचबे ला। नहि, एना नहि, नहि बजा ने भाभी के। नहि कुछो कहै छै तऽ सर पर जेना बुझा चढ़ल भौजी, जाइ। तू एते कराबै छी, हम दुनू प्राणी के अत्याचार होइ छली, सुख शांति से रहै छली, तू एते करैले। दिन हाथ के तोड़ि देबो हम सीधे। नहि मारा। सब सुधर जेतै, लेकिन ई नहि सुधरे वाली ही। ई हर हमेशा के हरा शंखरी रहिए गेलै क। गे भौजी, तू हमरा कोई उठाबै छै? देख, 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 देख। भैया, एना मारि नहि दियौ। करा। हमरा खातिर कथी लए भौजी के मारै छै? ए, भौजी तऽ ठीके ने बजै है। निर्जनिया निर्वंशी गे। रह तू तू ही सब हमरा घर में। घर दुआर में आबि गेल छै, हमरा हट, पति हट, पत्नी काँय, खट, खट, काँय, हमरा खट, खट, घर खट, में खट, खट। हमरा झगड़ा कराबै छै, हमरा मार खियाबै छै। चुपचाप हम जो कहि अंदर में। देलियै आइ दिन से अहाँके घर में रहब से कहि दै छी। जो। हम अक्कन नैहर चलि जाय हाँ, छी, चलि एकरे लऽ जो। कऽ रहू। चलो जा, हम तहाँ चलि जो। भैया, भौजी के रोका ने, किया झगड़ा करै छै हमरा आ खातिर? कतौ नहि जेतौ, पितरो सफल हेतौ। ए भैया, बेटा। हम नहीं रहब, नहीं रहब, हम नहीं रहब। जाओ जाओ, अपन बहन के लऽ भूत कऽ मिल रहू। गई, भूत सवार भऽ गेलै, भूत मिल गई। सब भूत उतारि देबो। निर्वंशी रहिए अपन, जो हम जाइ छी। जाय दिहे, जाय दिहे, कतऽ जेतै? फेर घुरि के एतै। कतऽ ओकरा बास होय वाला है? जकरा सासुर में बास होय, नैहरा में बास होतै? नहि, ओकरो सबके तोड़े जाके वाला हाल भऽ जेतै। कहतै। ओकरो जो सबके अंदर जो। कहतै कि तोरे खातिर। अंदर तू जो ना, हम आबै छियौ मटकी के घूमेने। रोत है घर में, जा, लकवा जा। मार देतो जा, तोरा। रुकू ना। देखी, देखी। हमरा मार के जे पगलाबै। अरे रुकू ना, कहाँ भागि के जेबै? कहाँ? हमरा छोड़ दू से कहि दै छी। फेर देखियौ, देखियौ। हमरा जहाँ मन हो तहाँ हम चल जायब। कहाँ जेबही? फेर तू नैहरा जेबही? तूहू चाहै छी कि नैहरा में जाके हम बैस जाउ? आँय, हमरे बहिन है, तू हाल करबही? आरो बेचारी के तऽ नसीब खराब है, किस्मत खराब है, तब जाके हमरा तोरा दरवाजा पर आके बैसल। हमरा ओकर घर वाला का नीक रहितै तब तऽ ओ अपनो सासुर में बैसती खै ना। आँय? तऽ नहि समझा सकलियै जो अहाँके बड़ नीक से रह सासुर जो। हमरा अरे तऽ किया केकरा पर रहतै मारलियै? केकरा पर रहतै सासुर में घर वाला नीक रहतै तब ना उ निकम्मा है बेठुल्ला है काम नहीं धंधा करे है कोनो कुछ नहीं करे तऽ केकरा पर रहतै सास ससुर पर कते दिन रहतै सासुर में तऽ जब तक हम भाई जिंदा छै तब तक ओकर देखभाल करबै ने तऽ गे हमरो भाई जिंदा है तऽ हमरो देखभाल करतै जाओ हम जाइ छी से जाउ ने चल चलू वापस चलू चल चलू वापस चलू कनिको लड़ाइ झगड़ा तऽ बेग उठबै आ भागै नहीं रहा चलू ओकरो समझा बुझा देबै कऽ चलू कतेक दिन पर आइ हम ससुरार जा रहल छी कनिया सब की कहतै नहि कहतै जा केकरो नहि देखै छियै भाभी भैया के छियै अहाँ एते दिन के बाद आँय अहाँ ठीक छियै ठीक छियै आइ याद आयल यऽ अहाँके हमर एते दिन से कतऽ रहियै हमरा से जे गलती भेल से आब हमरा माफ करू आ चलू अपन घर दुआर अपन घर दुआर हमहूँ तऽ यही उम्मीद करके ने हमर शादी भेलै जे अपन घर दुआरमे रहबै आइ एहिठिना छोड़ि गेलियै हमर भौजाइ कते गजन करलक यऽ आइ अहाँ घरवला नीक रहतू तऽ आइ हमर एहन हालत नहि होती हमरा से बहुत बड़का गलती भेलै हमरा अहाँ माफ कऽ दिअ आब अपन घर आङ्गन चलू आ एहन वेशभूषामे किएक छी अहाँ की कहबै आब दोसरके ऊपर छोड़ि कऽ जेबै तऽ एहने वेशभूषा ने रहतै चाहबै बढ़िआँसँ आरामसँ रानी जकाँ अहाँ रखबै रानी बना कऽ तब ने रानी जकाँ रहबै आ भिखारी बना कऽ अहाँ रखबै तऽ भिखारिए ने बनि कऽ रहबै आब हम सबटा समझि गेलियै सब बात हम अहाँके समझि गेलहुँ चलू आँय? गेलियै तऽ एको बेर नहि कुछो कहियो फोन करलियै नहि कुछो नहि सपना। हाल समाचार कुछो नहि पुछलियै जाने भान हाँ भैया, गोर नीके रहू नीके रहू नीके रहू नीके रहू कखनी एलियै अखन तऽ एबे करबै देखी देखी आँय जे बात के तोरा टेंशन छला ओ टेंशन हमेशा हमेशा के लिए खत्म भऽ गेलो देखियो ओकर घर वाला अपने ले ले चलि एलै तऽ जल्दी विदा कऽ दियौ विदागरी करतै ना करबै यौ मेहमान हाँ भैया। खाली दाई के ले ले एलियै हाँ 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 हो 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 हो। हाँ भैया एले कहै छै कि चल अपन घर देखियौ पाहु बेटी जे सासुर में बसै है तऽ घरे वाला पर बसै है बुझलियै अहाँ अगर नीक रहबै ना अहाँ नीक कहबै तऽ सब नीक कहतै अहाँ अगर खराब कहबै तऽ सब खराब कहतै हाँ भैया हम नीक से राखब अहाँ बहिन के आब जा दियौ विदागरी कऽ दिअ लेट ताहि होइ छै। दुआरे अहाँके चक्करमे तरह तरहके ताना हमरा बहिनके सुने पड़े बहिनेके नहि हमरो लोक सब ताना मारे जे की बात है जे बहिन सासुरमे नहि बैस रहल है आब अहाँ चलि एलियै अहाँ नीक जकाँ से रखबै तऽ बुझियौ सब ठीक भऽ जेतै ठीक छै भैया जानो बैग लेने बैग बैग लेने चलू ना जल्दी तैयार हो ना जाओ बैग लेने आओ। हम तऽ एहने चल जेबै कपड़ा सब ले लिअ अपन सामान सब लिअ भैया हाँ तब ठीके छै हम तब जाइ छियै बुझलियै अच्छा ठीक हो आ नीक जकाँ से रहिए बुझली दुनू गोटा झड़ लड़ाई झगड़ा नहीं करिहे नहि मेहमानके बढ़िआँ से अथी कर कर दो कनी समझा दो ठीक है पाहुन ठीक है। कमेबे खटेबे आ नीक जकाँ से रखबै बुझलियै हमरा बहिन के कोनो चीज के दिक्कत नहीं हो जेबै ठीक जाओ छै चलै छी। भौजी नीके रहू नीके रहू गोर लागै छी जो जे नीके रहू गलती जो सलती भेल से हमरा माफ कर हाँ। देबै जो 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 बाप रे बाप आब बुझियौ हमरो टेंशन कनि हल्का भेल जब तक बेटी टाटी दरवाजा पर रहै है दूरा पर तब तो माथा के टेंशन बनल रहै है अपन घर बसै है सासुर बसै है तऽ बुझियौ टेंशन हमेशा हमेशा के लिए खत्म भऽ जाइ है ई बात तऽ ठीके कहै छी आ मन खुश भेल ना आँय अहाँके मारि के मन खुश भेल ना देखिए देखिए अभियो पिछला बात के घोसि रहल है बात कतऽ से जिंदगी भर कतऽ गेलै रखब। जे बात के लिए झगड़ा होइ छै तऽ ओ तऽ चलि गेल अपना घर आब कथी लए लड़ाई झगड़ा करते चल अंदर कहियो ना मारे चली हमरा से मारली ओ अरे कनी मनी एक जगह हरिया रहे तऽ ढनमनाइए जाइ है चल चलू आराम करै छी